नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन दीपावली जे छै से पूरा देशमे काल्हि दीपावली मनायल जाइ छै, लेकिन पूरा देशमे मिथिलामे दूटा एहन गाँव छै जे एक दिन पहिने दीपावली मनाबै छथि। ओ गाम छथि नवादा गाँव आओर एकटा बगलमे पघारी गाम छै। एहि दुनू गाममे जे छै से एक दिन पहिने दीपावली मनायल जाइ छै। एहिके पाछू की रहस्य छै, की एहिठामका तथ्य छै, हमसब जानऽ चाहब। हमरा सब संग जे छै से स्थानीय नेता कहियन पूर्व जिला पार्षद श्री राम कुमार झा बबलू छथि। हिनका संगे बातचीत हमसब करब जे आखिर जे छै से दीपावली एक दिन पहिने किएक मनायल जाइ छै। सबसे पहिने बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनल में। और सबसे पहिने हम अहूँ सबके और अहाँके एहि चैनलके माध्यमसँ सम्पूर्ण राष्ट्रवासी, मिथिलावासी और बेनीपुर क्षेत्रवासीके दीपावली और लक्ष्मी पूजाके हार्दिक शुभकामना और मंगल कामना। दीपावली अहाँके गाम में एक दिन पहिने किया मनायल जाइ छै? नीक मान्यता छै। आइ हनुमान जयंती छियै, आइ बुद्ध जयंती छियै, बाद हम शक्तिपीठ छथिन और काल्हि कालीके सेहो पूजा होइ छनि, महापूजा होइ छनि भगवतीके काली रूपके और लक्ष्मी पूजा सेहो छै। काल्हि चूँकि सब गोटे काली और लक्ष्मीके आराधनामे पूजामे व्यस्त रहता और आइ हनुमान जयंती छियै, लक्ष्मी और काली के उपासना होइ छनि तऽ शक्तिपीठ जगदम्बा धाम में विशेष पूजा होइ छै, तांत्रिक विधि से मनायल जाइ छै। ई नहि छै जे कि आइए मनायल जाइ छै, 2 दिवसीय दीपोत्सव। दीपावली बलि से होइ छै तऽ की ओहो में बदलाव होइ छै या सिर्फ दीपोत्सव दीपावलीए टा में बदलाव? बनतन से जे छै से अवतरण भेल रहनि तऽ लोक स्वास्थ्य के लक्ष्मी और प्रकाश पर्व तऽ दुनिया में सभ्यता विभिन्न नीक कार्य पर में उत्सव के अवसर पर दीपोत्सव मनायल दिन पहिने 2 दिवसीय दीपावली छै। तऽ दीपोत्सव अहाँके पौराणिक मान्यता छै जे राजा राम के अयोध्या आगमन भेलनि हँ वन से। आइ राम भक्त हनुमान के जयंती छियनि तऽ ओहि खुशी तऽ काल्हि पूरा देश मे सब कार्यक्रम होइ छै। जेनाकि मानि लिअ अहाँ सबके तरफ दिया हेतै सौंसे आइ तऽ काल्हि।